भगवान कर निके सुख आइयो। ये त धिया-पुता के नीक से देखैत रहियै जीवा तऽ कि की नहि कहबै। जीवा नहि नहि जीते कौन है धान से तुरंते चलि अबै तऽ दुई बरस तली में चलि अबै धान से हमरा अबैत 2 बरस जेबै कहै समय रहै छलै तऽ कहै छलियै धिया पुता सब चलि लै जे रहियै आ विदेश जाइ छै तऽ बड़ा कभी ताकते रहबै ओनी बात खाली। नहि हम तऽ तुरंते एमे गप करते रहबै धान से। कोइ आबै तोरी लग बढ़ै छै जे ओ चलि जेतै काटमे कऽ दै छलियै ओ चलि आबै छलै पढ़बै छेबे करै आग पास जाइ छै विदेश जा निके सुख जा एतऽ छै से कहलकै इच्छा से बचि कऽ रहैया कहै छै बरफ हो जाइ छै। नहि कतौ पैसा। हँ वएह से तऽ फटकरिये हमर कामे भेलै ने। कहै छलियै जे फल्नी चिल्नी कौओ करऽ लागै छलै फल्लाँ के चिल्लाँ के नहि बुझलियै आ ओहिठाम तऽ जाइते जाइते तबे बुझबै जे कथी धान से तुरंते चलि अबै ने धान से ओहिमे की करबै धान से। एते तऽ जा लोग मुँह ने तऽ पेट भरता जाबऽ कमबै बला छै तऽ कमबा हमे या तोरो के आशीर्वाद रहतै कतौ कतौ किछो नहि तऽ नीक से अबै तऽ अहाँ से। 2टा धिया पुता छै तकरा की करबै नहि करबै कखनी किछो नहि तऽ ओहि लए तऽ जागीर छोड़ि कऽ तऽ चलि एलियै तऽ अहाँ से ओते हेतै हेतै नहि तऽ ओहन समस्या चलि अबै विदेश। भैयो कहलियै जे छोड़ा जे जाइ छै विदेश हल करै लए कहै छै जा दै से टका छै छोड़ाके 9,000 लाख कर्जा कर्जा सधि जेतै एक बेर तऽ रहतै तऽ घरेमे खुदरा पैसा आनै छै से सधि जेतै 9 लाख टका कर्जा भए छै तब एतऽ माछ पालतै फल्लाँ करतै पैसा तऽ अखनियो छै मुर्गी पालतै। की देबै आब जेबै अथी देबै रन। की लेबै। नमस्कार। अखन जे अपने देखलहुँ या आ जो यदि नीक लगल तऽ सब्सक्राइब और शेयर करे ला नहीं भूलो। हाँ तऽ चैनल के नामो कहि दियौ ने तैयो। अहाँ चैनल के नाम कथी छियै यो? मैथिली हाँ। S N. Maithili S N S N. हाँ ओ सब्सक्राइब करब आ कमेंट